हे भगवान, तोरा शरणमे हम आयल छियै। 5 टका कोइ दै लए नहि चाहैत रहै छै, ओहिसँ बेसी लोक दारू गाँजा पी कऽ उड़ा दै छै, गलत काममे उड़ा दै छै, लेकिन एकटा गरीब लाचारके कोइ नहि देखै छै। इएह किछु होइ छै। तोरा शरणमे आयल छियौ, भरि दिन बैठल रहै छै धूपमे, तब साँझके किछो होइ छै तऽ 2टा नेवाला मुँहमे लै छियै, पेट भरैए, चैनके नींद सुतै छी। तोरे कृपा छै। जाहि दिना हमरा 2 टका नहि हेतै ओहि दिना हम भूखले सुति रहै छियै तोरे मन्दिर। भगवान, कहिया तक हम भीख मांगबै? कहिया हमरा नजर, हमरा दिस एक नजर ताकबह? आइ मन्दिरमे भीख मांगै छी, काल्हि ओहि मन्दिरमे भीख मांगै छी, काल्हि एहि मेलामे, परसू ओहि मेलामे। हमरा एनाहिते जिनगी तू कटेबह पूरा कि हमरो पर कुछ कृपा करबह? देने वाला जय जय राम, दिलाने वाला ठीक है। भगवान दे दह, तोरा नीके करतै, इंजीनियर बनेतऽ भगवान तोरा। मन तन से पूजा कर। हाँ। बेटा देला है हमार। आगे माई का आदमी, बहुते पुराना मंदिर है। बहुते मंदिर, प्राचीन मंदिर है। सिलेश्वर नाथ की जय हो। कितने बड़का है, जय हो। सिलेश्वर नाथ की जय हो। जय हो। सिलेश्वर नाथ। सिलेश्वर नाथ की जय हो। हाँ, जे मनोकामना पूरा कर दै छै। आगे माई, आगे उ माई के देखी ना, उ सोना जगह चमकी गया। हाँ, तऽ नहि। है, सोना जगह चमकी की चांदी ये ले। चांदी के है। आइए से पियर लगी है, जय हो भोले बाबा। के लगी। जय हो, मन तन से त्रिश्वर नाथ पूजा की जय हो। करिहे, दूगो बेटा भेल हँ आ एगो आर कहब होतै। कितने बड़का मंदिर होता। चलू। जय हो, जय हो। जय हो, त्रिश्वर नाथ की जय हो। ओ बाबा, कल्याण करो। लो माई, धर लो। बौआ कहाँ रहि गेलै? जा। बुआ नहीं आने नहि। बुआ तो ये कत रहे? बुआ है बुआ। ये क्या देखो, अपना जरे कथि करे? चल तऽ। भिखारी, लाज न लगे जो कहीं रे, बेवकूफ आदमी। नहीं तर हम दर्शन न के लिए भगवान के, तू ये भीख मांगे जा, हाथ पकड़ ले हमरा, देख के अछूत कर देले। दे 10 10 टका। चुप साला, पहलवान जका देह लके तू ये भीख मांगे छे, लाज न लगे छौ हैं? बेवकूफ आदमी। नहीं तर नेहा सोना के लिए भगवान के पूजा करे के लागी, ई शैतान हमरा देह में भिड़ गेल। एक के लात मारू ना, बेवकूफ। नहीं तर शर्म बेच नहीं ले छे हैं? रे रे, केला मारी छी? नहीं मारी ना। नहीं मारे, केना नहीं मारिए? ई देखे, हमरा देह में भिड़ गेला। ये केना भिखारी देह में भिड़े हमरा। ये नहीं केना मारी। मारी छै? देह में भिड़ गेला, हमरा भीख मंगैये। देखी तो, हट्ठा कट्ठा पहलवान जका देह लगैये। ये नहीं मारी ना, नहीं मारी ना। बाप रे, चोट लाग गई बुआ के। तऽ ठीक है, तऽ कहै है। अरे भिखारी। दर्शन कराई आबी है कि एकरे सबके भीख देबे लागी आबी? भीख देबे लगे हमरा लग पैसा है, अब पैसा है तो हम एकरा के ला देब। वो नहीं मत मारी में ना। घूर के जाए तऽ लोक दऽ दी 5-10 की जाइते माता। कैला 5-10 देबै? सब कम छै। तोरा नहीं भीड़ के चाहिए, देह में ना अलगे से मांगतो हो हैं? बेवकूफ नहीं है। जे मैंने भीड़ा ना, भिखारी के देह में भीड़ा कह दे छियो, भगवान के दर्शन करे बुझी कि भीख मांगे बुझी से कहा था। नहीं मारही ना, भिखारी है तो की भेले? नहीं मारही, तऽ आदमी है देबे ना। तऽ कलकै है तऽ पते तऽ देख रहा जाए जे तर भीड़ल चलि आबी है। बेवकूफ नहीं है, हाथ नीचे कर। आ, छोड़ दे, नहीं कुछ कही। जतरा भीड़ा। अहूँ केहन केहन में लागि जाइ छै, किया ने गेलियै? ई केना मुँह ताकी गए, फिर फेरो भीड़ गेलै। बाप रे रे, ई तोहर भाई हो? ई हमर अपने बेटा है। अपने बेटा है। देखी। हाँ। बुढ़वा सठिया गेलै। समझ गेल छै तू के। भाई बनाबी है। केना ये तोरा जन्म से पहिने देख छी, एकरा हाथ में माँ लिखल है, अहाँ बिसरि गेलियै आँय? ई अपने बौआ है कि अपने बेटा है ई? अही मेला में हेरा गेल रह। हाँ, थ्रेसर नाथ के मेला में नहीं आयल रही या नाइए भर के ढूंढ ढूंढ चले तहिया ई हेरा गेल रहलै। हाँ, रे हो रे बौआ रे तोर भैया हो ई भैया हो रे रे चल आई हमर कहाँ दुनी दिमाग खराब करै छा जन्म से पहले हेरा जाइ छै कहाँ दुनी भिखारी सठिया गेल है बुढ़बा भैया भिखारी के तत कर रे तोरे भाई हो ई ई बचपन में हेरा गेल है बाप रे बाप देखियो ना रे केना बौआ रे बौआ रे बेटा लाओ बाप रे ई सब लाओ ही मेला में हेरा गेल रहे रे बौआ रे रात के मेला में आयल रहिए तो हेरा गेल है अरे हेरा गेल रहे रे राजा रे कथा हमरा जन्म से पहले हमरा भैयो रहे हाँ ये भैया हो वही मेला में आयल रही इतना ये बुझ गेली जे इहे भैया है इहे है खाने रही या माँ लिखा ली देखी जिनी या माँ कहियो तू कहला है कि तोरा भाई छलू आ भैया छलू से कहा तब रे हम तो कभी हेरा गेले चल गेले कहाँ गेले चाह गए ये तोहर भाई हो बाप रे बारे ल चले सोना रे कहाँ गेल चले बाप रे बारे सोना रे चल चल अरे पकड़ रे भाई के रे लाला चल हमरा त ना बुझाई अखन तक ल ई ढोंग हमरो नहीं विश्वास होइ छौ रे तोरा केना बुझा तू तोरा फाइट लेतो ये आय संपत्ति फाइट लेतो ये बेटा हमर सोना आबे बाप रे बारे ई सोना भाई भेटले का दुन बेटा भावली कहाँ तुम बेटा है झूठे के ठेक फुसला अभी है अरे कतर रहले थे दिन से रे बेटा ये रे बेटा रे चल घरे रे धान बीज के कोनो कमी ना है ए चल कैला जाते घरे रे कैला नहीं जाते रे बेटा है चल घरे ना बाबा हम नहीं जेबो तोहर घर कैला हम एहिठिना जे हाल में छियै सएह हाल में रहबै हम नहीं जेबो तोहर ओहिठिना हम हमरा चिन्ह लेलऽ ने तो हम तोहर बेटा छियै हम तऽ नहि चिन्है छियै हम बहुत दिनसँ एहि मेला ओहि ओतऽ ओहि मन्दिर ओहि कुटी जाकऽ भीख माङै छियै तू हमरा कहै छै हमर बेटा छी देखै छै लिखायल तऽ आ हम तोरो तऽ नहि चिन्है छियै रे तू हमरे बेटा छी हेबो करबो ना तऽ कोनो बात नहि हम नहि जेबो ओतऽ नहि जेबो हम अपने हाल अपने हाल पर हमरा छोड़ि दे रे नहि जेबो। धान बीज के कोनो कमी ना हो रे बाबू रे चल ना चल घरे चल छोट छोट रहिए तऽ हमरा छोड़ि देलह तऽ रोका अखनी नमहर भेलियै तऽ हमरा तू घर लए जेतै। रे छोड़ देलियो कि तू हेरा गेले एहि जगह मारे खोजलियो जय हो थ्रेसर नाथ एकरा पति गति दहो ना हम नहि जेबै जा तोरो के जा ए ई जे जेतो घरे हमी दुनू प्राणी घर से निकल जेबै आब चलू चलू चलू। चलू तोरो के जनम नहि रे चल लिए चल लिए हम बेटा के नहीं छोड़बै चल नहि नहि जो हम नहि चल। नहि हम नहि जेबो बाप रे रे चल ना नहि हम नहि जेबो चल ना रे कोनो कमी ना हो धान बीज के चल ना चल चल जय हो महादेव जय बेटा दिला हमरा बेटा से हे भगवान चल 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 रे चल ना चला ना चल ना जय हो महादेव तोरे मेला देखा आयल रही हो ते हेरा गेल बेटा आ फेर ही भेटा देला जय हो थ्रेसर नाथ की जय हो हम तोर नहीं जय हो महादेव ई उपकार नहीं बिसरबो कहियो जिंदगी में हो महादेव साल जय साल हम महादेव जल चल नमस्कार श्रोताबिन जो अपने सबके ई हैप्पी मैथिली चैनल के वीडियो जो अपने सबके नीक लगे है त लाइक शेयर सब्सक्राइब आ कमेंट जरूर करब आ एहने हंसते रहू जी धन्यवाद धन्यवाद।